तऽ मैया नहाय लए कखन जेबही नहेबही नहि जाइ छी आब जेबही नहाय लए जाइ छी आइ मौसम बहुत बढ़िआँ छौ मौसम हँ नहि पानि पड़ै छै नहि रौद उगै छै तऽ देहसँ छै ठण्डा अच्छा से छै तऽ मैया जा रहल छै आब नहाय लए मैयाके भऽ गेलै खाना खाइके आओर अखने कनि देर पहिले सुति कऽ उठलहुँ हँ आओर राति भरि अहाँके भेल छलै हँ पूरा बारिश भेलै हँ लेकिन बारिश बून्दा बून्दी भेलै बुझाइते नहि छै कि बारिश भेलै हँ हल्काके भीजल छै नहि गे मैया बेसी पानि नहि भेलै एक रत्तीके भेलै हँ बून्दा बून्दी आओर मौसम लेकिन अखनो मेघ लागल छै आओर बुझाइए पानि हेतै कि नहि हेतै पता नहि एम्हर तऽ खेतियो बाड़ी सबके पानिके चक्करमे नाशे भऽ गेलै लगभगमे अपना सब तरफ नहि गै पूरा जरै छलै ने जमीन तेहन रौदी भऽ गेलै तो जल्दी जो नहाय लए क्या हाँ जल्दी जल्दी नहाय लए जो आ ई की करबही गे ई की करबही ई साड़ीमे देबै ने जे अबै छै खीचै वाली खीच देतै ओ दऽ देबै दऽ देतै अच्छा तऽ केशो टूटै छौ तोहर देखलियौ तू अखन केश झाड़ै छलह हँ तऽ केश टूटै छौ हँ तऽ टूटतै ने आँय आब अहिना टूटे टूटे खियात खियात कम भऽ जाइ छै तऽ टूटैत टूटैत तहन तऽ पूरा टकला भऽ जेबह तू टकला आब कते दिन जीबै तहन ने तकला हेतै ने एहिबेर चलि जाइ कहै छै ने भगवानके एहिबेर ठण्डासँ पहिले लए जाउ किया ठण्डामे कोन तऽ हमरा दिक्कत दुआरे सबके ठण्डा नहा नहा थर थर कपतै आ तू मरि जेबही तऽ सबके नहाय पड़तै तऽ थर थर कपतै सब ठण्डा लगतै हँ कि नहि कि ना तोरो लगतौ ठण्डा कि तोरा नहि लगतौ हमरा तऽ जे हेतै से बुझबै नहि आ ई जे लोकसभ जे नहि हेतै बरियाती सब हमर से तऽ जाड़सँ थर थर कपतै से चिन्तामे छी कहू अच्छा लोकसभ जे जेतौ तोरा लऽ कऽ तकरा से तऽ रहऽ पड़तै ने ताहि दुआरे आब देखी मौसम केहन छै मौसम देखियौ ठण्डा मौसम छै अहाँके अखन भऽ गेलै भोरके कते बजे छै मैया टाइम कते होइ छै टाइम हँ कते होइ छै हँ नहि देखलियै नहि देखली तैयो अनुमान लगेबही कते होइ छै 9 बजैत हेतै ताहिमे तऽ कमी नहि हेतै तऽ टॉर्च आब तोहर ठीक भऽ गेलौ मैयाके आइ टॉर्च भऽ गेल छलै हँ गड़बड़ नहि गे मैया टॉर्च आइ तोहर नहि जरै छलौ ने टॉर्च नहि जरै छलौ नहि तऽ टॉर्च हम जरा देलियौ ने हँ आँय तऽ नया बैटरी लगा देलियै तऽ मैयाके टॉर्च जरऽ लगलै हँ एना कऽ पटकै एना कऽ तैयो नहि होइ एना एना पटकै छलियै हँ तहन तऽ ओहिमे बैटरी गड़बड़ छलै हँ एकटा बैटरी गड़बड़ छलौ तऽ नवका लगा देलियौ तऽ आब ओ चलतौ 2-4 महीना चलतौ आब इहो भेलैए नहियो तऽ नहि कोनो बात ओहि घड़ीके जरूरी छै ई घरमे दिया देलियै अथी कथी बॉल अच्छा तऽ आब ओकरा हथरू उथरू एना करू ताहि दुआरे ई बाहर वाला किया नहि जरबै छी बाहर वला ने मच्छर खसऽ लगैए वहीँ पर अच्छा बाहर वाला जरबै छी तऽ मच्छर आबि जाइ छौ तऽ ताहि दुआरे नहि जरबै छौ नहि दै छै अच्छा छै ओहिमे जरैत रहै छै ओहि बाथरूममे जरै इजोत तऽ एतऽ सबिते रहै छै ई बाहरमे जे बॉल छै हमर वला तऽ ओहिमे बाथरूममे जरै छै सभटा इजोत रहै छै तऽ देखाइ छौ से आँखिमे नहि ने दिक्कत छौ तऽ आँखिमे आँखि ठीक छौ ने तोहर आँखि आँखि ठीक छौ ने आँखि एतबो रहतै तऽ चलतै काज कतहु जाइ छी ने किछु करै छी एतबो रहतै ने एना बैसल बैसल सभटा भरि दिन एतऽसँ गेट पर देखैत रहै छी तू जे के एलै के गेलै हँ आब ओ बन्द भऽ जेतै ने तहन नहि देखबै तहन छत पर बैसल रहै छियै अच्छा तऽ छत पर चढ़ि जाइ छी हँ दुनू हाथ पकड़ि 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 छी चढ़ि जाइ एहिसँ नीचा कतहु नहि कए साल भऽ गेलै कहाँ जाइ छी कतहु पर एतै बैसल रहै छँ आ छत पर सएह ने चल चल जो आब नहाय लए लेट होइ छौ नहि तऽ खेनाइयो नहि भेटतौ खेनाइ बनि गेल छौ जो ने जाइ छी नहाय जल्दीसँ नहा ले गरमा गरम खा लिहँ रोटी तरकारी बनल छै तऽ गरमे गरमे खा लिहँ हमहूँ जाइ छियौ आब नहाय लए हमहूँ आइ सवेरे नहा लेबै कपड़ा नहि भिजाबै हेलो कपड़ा नहि भिजेबै तऽ ई नहि सुखेतौ सुखा जेतै तऽ जल्दी जो। जल्दी जेबै? जल्दी जो, खींच कऽ दऽ दे। जहन खींचबे करबै तऽ जो। आ जे कखनो रौदा हुए जे पानिमे कऽ धऽ लेल जाइ छै। चल ठीक छै, तऽ चलू एहि वीडियोके करै छियै एतै एंड करै छी। अहाँ सबसँ मिलै छी अगिला ब्लॉगमे। चैनलके अहाँ सब सब्सक्राइब करियौ यूट्यूबपर आओर फेसबुकपर फॉलो कऽ दियौ पेजके, आओर सङ्गे लाइको कऽ दियौ। तऽ चलू आब अहाँ सबसँ मिलै छी अगिला ब्लॉगमे।